चलि एलियै सवेरे चूड़ा मिल पर चूड़ा कुटाबऽके लेल। 8:30 बजे है अखन आ 8:30 बजे जा अठारमे तऽ बुझिते छियै भोरे होइ है। हँ कहै छलै हमरा सवेरे जाउ सवेरे जाउ, लेकिन बुझिते छियै असकतिया जाइ है ने ठंडा मन, बाप रे बाप देखियौ कतेक बड़का लाइन है। ई सब राति एलै कि की केना, आहि रे बा आबि तऽ गेलियै धऽ देलियै। आब कतेक कालमे कुटेतै मिलवलाके। हँ मिलवलाके पूछै छी तऽ कहै 2 घंटा लागि जेतऽ। आहि रे बा आब 2 घंटा लगो 2.5 घंटा आब आबि गेल छी। तब देखै छियै कुटाइएके जेबै आ सब आदमी करे कमान है, नहि जे रहल कोइ एहिठाम तऽ हेरा फेरी भऽ जाइ है। जे कोइ नहि रहल तऽ अगाड़ी पछाड़ी कऽ देलक, नहि तऽ मिलोवला से कहि सुनि कऽ। आ एम्हर देखियौ सब अपना अपना मोटरी पर है, कोइ जे है से हटैवला नहि है। जाइ छी आब जे टाइमे पास करऽ पड़तै, आगे ताबि ताबि कऽ। आ देखियौ मोटरी सब अबिते है। ई कहबै जे हमही लेट भऽ गेली से बात नहि है, हमरा से पछाड़ियो बहुत मोटरी अबै है, अबै है नंबर पर। मोटरीके देखियौ कमी नहि है, अबिते है। ई सब बुझाइया आओर चलियै जे सुतले अते बेर तक ले। देखियौ तऽ ई सब आओर लेटसँ एलैया आ नंबर जे देखियौ लम्बा चौड़ा। आगे तपै छी कोनो बात नहि। हा आगेमे आइ म्यूजिक देखियौ, म्यूजिक सुनै छी अहाँ सब? ई म्यूजिकके एहि मिलके म्यूजिक सुनै छी। आरामसँ एगो बैठेवला मिल गेल, बैठ कऽ जे है आगे तपै छी। आब कतऽ झूठोके बुआयब, टाइम तऽ लगबे करतै आब एतेक बड़का लाइन है तऽ। लेकिन अहिरे बा आगि तापि कऽ जे एलियै तऽ एकटा बातके हमरा आश्चर्य लागि गेल कि हेरा फेरी तऽ भेलैए। कहबै किया तऽ हमर गाँवेके एक आदमी हमरा पछाड़ीमे धेलकैए मोटरी, हमरा कहलकै नाम लिख देलियै मोटरीपर, तू देखैत रहियै हम धियापुताके भेज देबै। हम कहलियै ठीक हइ जा ने। आ देखियौ हम अपने तऽ चलि गेलियै आगि तापऽ। आगि तापि कऽ अबै छी तऽ देखै छियै ओकर धियापुता तऽ हमरासँ पहिले कटा लेलकै 5-7 गो मोटरी पहिले। आहि रे बा ई केना भेलै? जरूर हेरा फेरी भेलैए। हेरा फेरी केना होइ से बुझलियै? आब देखियौ अगाड़ीसँ जे मोटरी घिचाइ हइ तऽ सब आदमी अपन अपन मोटरी अगाड़ी घुसकबैत रहैए। किछु लोक जे हइ से घुमहो लए चलि जाइए ने चाय पान दिसन, तऽ ओकर मोटरी नहि घुसकलै तऽ बीचमे गैप भऽ गेलै। ओहि गैपमे की केलक पछाड़ीसँ कन्हुआके देखैत रहल देखैत रहल, देखलक कोइ नहि देख रहल हइ, चाहे ध्यान नहि देलकै। सबके अपना मोटरीसँ मतलब हइ, दोसर रिक्शा अगाड़ीमे धेलकै तऽ ओकरा कोन मतलब हइ। तऽ ई फटाक से अगाड़ीमे टपा देलक। खाली टपै धरि देरी, अगर ओहि समय विरोध भऽ गेल तऽ कनि झंझट भेल। अगर कोइ नहि विरोध कऽ देलक तऽ आब पकिया नंबर ओकर ओहिठाम भऽ गेलै। हँ शायद इएहके फायदा उठा कऽ ओ हमरासँ पहिले कुटा लेलकै। अच्छा कोनो बात नहि। हँ एकटा आओर सोर्सो पर भी चलै हइ, जेनाकि किछु बगलमे जाहिठाम बुझलियै ने ओहिके बगलमे 2-4 गो मोटरी 10 गो धयल रहै, तऽ ओ सब जे हइ से की करत जे औतै ने कोइ एहन आदमी तऽ डायरेक्ट मिलवलाके जे सम्पर्क रहै ओकरे कहि देलक कानमे, साइडमे धऽलक। मिलवला कहलक जाना जाना बीचमे निकालि देबै। आब ओ जे कखन कोइ आयल नहि कुटायल रहल तऽ ई जे हइ से लोकसभ कहलक काल्हिएके हइ परसुएके, किछु कहि कऽ ओकर निकलवा देलक। या नहि तऽ मिलोवला ध्यान देलक जे कोइ नहि ध्यान दऽ रहल हइ तऽ एक आध गो बीच बीचमे से निकालि देलक। तऽ सोर्स पैरवी सेहो चलै आ हेरा फेरी सेहो चलै। देखियौ एतेक कड़ा ड्यूटी करै छी एहिके बादो हेरा फेरी जरूर भेलै। ओना सबके आदमी लाइनेसँ काम भऽ रहल हइ, सब जगह होइ, ऑफिसमे जाउ कतहु जाउ सब जगह सोर्स पैरवी आ हेरा फेरी होइते हइ तऽ की करबै। ओना 4 घंटाके लगभग इन्तजार करैत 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 आखिरकार कुटा गेल। तऽ आब जे हइ से कुटाइए कऽ एके बेर एलियै।